हँ, एकदम ओहिना छैहे। बस तू फोन राख, हम सब विदा हेबै। ठीक छै, चल राखै। कतऽ विदा भऽ रहल छी हमसब? नैहर। भतीजा के मूड़न छै। हो, जल्दी कनि टिकट सब देखियौ, बहुत तैयारी सब करऽ के छै। एना बैसल रहला से नहि हैत। मने अखने अहाँके घर नहि जेबाक 1000 रीजन छलै, बहाना छलै। आब अहाँके आब हमरा पास 1101 रीजन अछि घर जायके, यानी कि नैहर जायके। अहाँ बेसी गप नहि पदाउ, कनि देखियौ टिकट के, जल्दी करियौ, समय नहि छै। हमहूँ इएह तैयारिए में लागल छी। अहे देखब, ट्रेन के टिकट नहि लेब, वायुयान के टिकट करू, ओहो दरभंगा वाला। देखिए आखिर जे ओ दरभंगा एयरपोर्ट पर ओ प्लेन उतरितो छै कि।